कॉमेडी रोस्ट वीडियो सब देखऽ चाहै छी तऽ हमरा मैथिली म्यूजिक फिल्म्स चैनलके सब्सक्राइब करू आओर बेल आइकनके दबानाइ नहि भूलू। धन्यवाद। आया करो क्यों क्यों नहीं हो ये बताओ। ससुराल में 5 मिनट दूध पिला देलको गर्मी गर्मी को। भाई रे भाई, भूकंप आइल चलि रे, भाग रे भाग रे। अरे भाई, भूकंप आइल रे, भाग रे। ई छोड़ा के भाई गेलै बुझाय पाइ देलते भागि गेलै बुझाय एकरा मन भूकंप चलि एलै। हमरा पास में एते पावर हियो आँय केना भागि गेलै छोड़ा। पानि कहाँ में दुइये बूंद पानि लऽ कऽ होतै पानि छुआ कर कहता पूरे सुखि गेलै। आदमी के तऽ पानि पिए देखलियै, गाछ वृक्ष के बोतल कहियासँ पानि पिए लगलियै कि कतहु बूढ़ यऽ गड़बड़ा गेल। देखी आब केना आब बुझाय मन हौला 5 लीटर दूध कहता देपले दूध पी लेलियै, पेट में हमरा चुलबुल चुलबुल होइ छल ग, एना छल ग, पेट टाइट भऽ गेल, कते लूज भऽ गेल। आब बुझाय मूड फ्रेश, कनी मन हौला, जेना मन तंदुरुस्त भऽ गेल, देह में पावर चलि एल। बाप रे बाप, एहन कहियो नहि छल ग भेल। अब्बा की कहियो, हमर तऽ सब कुछ लुटा गेलै, सब कुछ लुटा गेलै। अब्बा की कहियो। कथी भेल भैया, बड़ टेंशन में बुझाइ छै। दौ की कहियो, टेंशने में बौआइ छी। की कहै छा बौआ, दुनिया के पूरा टेंशन हमरे मुड़ी पर हमरे सर पर चलि एलै। एहन कथी भऽ गेल से? दौ कहबो ने तऽ तोहो सोच कऽ कहबो। धौ एहन कोनो बात भेलै से कहो। है तऽ तू कहबे नहि करबा तऽ हम तोहर बात केना बुझि जेबियौ? कथी कहियो, एगो मुर्गी छलैया, ओहि लऽ कऽ हमर घर परिवार पूरा संसार चलै छलै, उ चोरा लेलकै। मुर्गी लगे घर परिवार संसार चल छलै एगो लऽ कतहु में? तब तोरा नहि लगै छौ? है तू कते मुर्गी लेबा? आँय ओ 250-300 किलो दे। ओ आ वही लगा पूरे घर परिवार चलती हो। तू नहीं बुझल, ओकरा मामूली मुर्गी नहीं बुझ। आय दिन में 2 बेर, भोर में 2 गो अंडा दै छलै सोना के, आ साँझ में 2 गो अंडा दै छलै सोना के। हो घौंदा हरा गेल सोना के मुर्गी। तो कथी कहै छा, 2-4 घंटा पहिले हरा गेलै ने, एखन तक खैने छी ओहि मुर्गी के। मुर्गी के टेंशन से जूझल छी। कथी कहै छा बौआ, मुर्गी हरा गेल। आ खाइ छली कथी? दाने खाइ छली कि कथी खाइ छली? तो मुर्गी छलै, दाने खैतै ने। आय, मुर्गी मुर्गा दाने खाइ। बात तऽ लेकिन तो सही कहलक हँ, मगर मुदा के ई मुर्गी जे अंडा जे दै सोना चानी सन के तऽ दै छलियै उजरका, लेकिन सोना सन के तऽ नहि दै छलियै। हौ दोसर मुर्गी के देखै छलो तू चानी सन के अंडा दैत, ई मुर्गी दोसरे टाइप के छलै, सोना के अंडा दै छलै। कोई बात नहीं, हम ताकि देबो। हमरा तो हमरा छोड़ ना तू, हम ताकि देबी के टेंशन ला ले। तू केना के ताकि देबो? हम ओते तकलिए तऽ भेटबे नहि केलै, तो अब ओते तोरा ओते केना भेटतै? मतलब तू ही चोरा के रखने है केहन बात करै? तब एके मतलब तोरा मालूम छौ तू मुर्गी हमर मुर्गी हम तो ताकि के दिन हम ससुराल में छलियै बुझला, आ ओहे भरि मन दूध पी लेलियै 5 लीटर, गर्मे पेट खराब भऽ गेल छल जे कहलियै कनि गाम जाइ छी देखब, ओनिये मे घुमते फिरते चलि एलियै। एनिमे भरि दिन टॉयलेटे करऽ पर लागल छी आ तुरंत ठीक भेलियै। तोहर देखलियै एहन भेल तऽ केकरो पर डाउट तऽ नहि होइ छौ, शक नहि होइ छौ? नहि हौ बुआ, की कहियो, जंगल से अबै छलियै एक दिन जरना काटि कऽ। छी छी नाके में ठुस दे नाके में। हाँ सरदार, ढकलो। गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै सरदार, गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै। हाँ तो तू सब कौन? काकू सरकार, बहुत दिन से बहुने नहीं भेली, की बात है? सही बात कहलकैया। ई बात तो सही है, एकोटा मुल्ला ने पकड़ेलो आज तक। 20 रुपया के ओहि दिना बोनी जे करने रहे वएह भेलो। बीड़ी तीड़ी है? नहीं सरकार, कार बीड़ियो किने के भी पाई नहीं अभी की। मुल्ला के तू आर कथी ला बैठल छे? जल्दी से लूटपाट करके ला कत्तो से। हमरा ससुर के बेटी दुनू घूमे गाछी, एगो ह पल्सर त एगो अपाच। सरदार कुछ आवाज सुनायल? सुना सुन तो रहलियो, तू दुनू बैठ के की करे छे? उठ के जो। डाकू जल्दी दबिया आनू। भाग। चल चुपचाप जा, तू चुपचाप जा। ऐसे ना डरावे वाला हो, ऐसे ना डरावे। हाँ, बहुत हैवी मुल्ला के पकड़ के आनले हैं। ये छो ई मुल्ला के तो सरदार शिकार पकड़ के लिए अइली, हमरा अकेला पकड़ के लेली, हम तो कोनो एहन गलती नहीं कैलिए से पकड़ के लेली। हमरा के सुनने में एलो हो कि तोरा पास बड़ इम्पोर्टेंट चीज राखल। सरकार हमारा कोनो एहन इम्पोर्टेंट चीज नहीं, हमारा कथी होते भिखारी लोग छी हम। तू ही बोलत रही ना। हाँ सर। सरदार मुर्गी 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 हाँ ओ मुर्गी एकरे लंग है सोना के अंडा जे दे हुए है मुर्गी। हाँ सरदार। अच्छा ई इन्फॉर्मेशन हमरा के देने रहे? हमारा कोनो मुर्गी तुर्गी नहीं है। हमरा के कोनो मुर्गी इन्फॉर्मेशन तुर्गी देने हमरा रहे? पकड़ने छी। सरदार बुझाए हमरा आइ कोनो इनाम बड़का देते। दिखा ने के इन्फॉर्मेशन देने रहे हमरा? सरदार हम देल हम हमरा के मालूम है, एकरो से पूछ लेथिन ना। तोरो मालूम है ना, तू देने रहे इन्फॉर्मेशन। हाँ सरदार। तो हमरा सोना के अंडा चाहिए अब जेना ला। सरकार सरकार हमरा नहीं काटू, हमारा कोनो मुर्गी तोरा पास सोना वाला मुर्गी उर्गी नहीं है। तोरा पास मारे ला पास छो नहीं है हमारा तो काट सरकार हमारा नहीं है हमारा। पुलिस के आवाज आवे हो, सुनाई में आवे हो पुलिस के साइलेंसर के आवाज। सरकार अबे अबे आवाज। चल भाग एकरा दोसर दिन देख ले, भाग सबसे पहले। आइ बड़का काला डाकू सब बच गेलिए, भागत है हमरो यहाँ सब। हमरा जरे लीला भेल छलै यहाँ से। कोई टेंशन ले चा हम ना चिकन डाको साना ने मुर्गे। जा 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 जल्दी लाग जा की लाग जा। कोई टेंशन नहीं जाय छी हम, हमरा मालूम ही नहीं कोन अंडा है ओकर, ओहे जाय छी हम मुर्गी सोना के अंडा दे से ओकरा ल के अइबे मुर्गी आइ हम। ओकरा घरे से मुर्गी उठा देली हम। चबस केना के केना उठा लेली ओ मुर्गी के? भाई गेलिए पानी सब अपना सब तो भाई गेली ओहि दिन, ओहो भाई गेलै। ओकरा घरे जाके चुपे चापे मुर्गी उठवा देलिए। लाभ में पहली बार बढ़िया काम कर रहे हैं। ठीक है जुग जुग जी जुग जुग जी जुग जुग। अहिए बुझाए अहिए। सरकार कोई हमला कर रहा है। अरे हमला करे, हथियार टाइट कर जल्दी। क्या है हथियार टटिया टाइट कर आ ढूंढ। सरकार बंदूक का गोली आने गोली ले आता से। Oh no! मिलो। नहीं। क्या खेले आता? कहाँ भेटला तोरा के? नहीं सरकार। सरकार गलती नहीं नहीं सरकार गलती भऽ गेल। तू एतऽ की करै छी रे? नहीं सरकार गलती भऽ गेलै सर। हाँ कथी गलती? कथी ला एतऽ कथी सुनै छलियै हमरा आर के बात? नहीं गलती भऽ गेलै सरकार। कौन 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 मुर्गी अंडा दे? सरकार अहाँ नहीं कहै छलियै सरकार बोलो कोन दुनू मुर्गी आ बोलो अंडा दे सोना। हम कहै छलियै। तोरा के कहलकौ? हम सरकार सुना गेलियै सरकार। तू की करे ला आलियै? मुर्गी के बारे में की की मालूम छौ जल्दी बता हमरा। नहीं सरकार अपने कहै छलियै सरकार बोलो मुर्गा मुर्गी बोलो अंडा पेट उड़ा देबो सच सच बता। सरकार नहीं कथू हम कहबै सरकार गलती भऽ गेल सरकार। हमरा भूते बजा जाइत रहे सरकार, पेट में नहीं पची बात कहूँ गाँव में कहा गेलै। देखे में लगता तू चुगला आदमी है, तू चुगलखोरी करे छे नहीं सरकार गाँव में जाके सरकार काला डाकू एरिया में रहे छे। सरकार गलती भऽ गेल आब नहीं हम सरकार अभी की की करल जाए हमरा और जरे काम करबी? काम हाँ सरकार कऽ लेबी सरकार। गद्दारी करबी तो? नहीं सरकार सरकार हमर कर दे नहीं करबी गद्दारी सरकार। ओ दिन याद रखे जिस दिन गर्दन उड़तो आ गद्दारी कर लेता, बुझले? ठीक है चल। सरकार क्यों नहीं छोड़ देगा? छोड़ दे अपन आदमी है। हाँ सरकार। आँख में पट्टी बांध तो क्या हम बड़े छियो। बढ़े छोटू बढ़े बढ़े। सरकार कत लगे छी हमरा सरकार? काट हो गए काट हो काट हो चल रहा है काट हो गया। पुरनका अंडा अभी तो ना देखै तोरा। पट्टा खोल चल पट्टी खोल कर। सरकार खोल दी सरकार पट्टी खोल। बैठ तू सब थक गेल होबे बैठ। पुलिस के खबर नहीं होबाक चाहिए। नहीं सरकार अड्डा पर रही हम छी नहीं सरकार। तू अड्डा देखली नहीं तो तू की करबी? सरकार सरकार बोले छे। सरकार कनिका होला भकाबै छै सरकार। कथी हल्का? शरीर हल्का करबे? नहीं सरकार कनिका पेशाब ककाबै छै सरकार। पेशाब? ठीक है एकरा जरे जो तू सब। हे सरकार हमरा विश्वास में है सरकार, हम अहाँ तोरे गद्दारी करब सरकार। ठीक है तोरा पर बड़ विश्वास छौ बड़। चल जो जल्दी आइयो। इहे हो बुझाय मुर्गी तऽ हिये रहक चाही, रहक चाही मुर्गी। अड्डा इहे बुझाय इहे होते। रुक जा हो मुर्गी क्या छिड़पिटाइ छै। कते कोका कोका कइने छै, तुमना अंडा दै छै। हट, चुपचाप भीतर जो। कते हल्ला के दे, कोई नहीं हमरा बुझाय। भागे दे, कते बहुत जो हल्ला कर। देखे ना रह ना वही में कलमा सरकार अतेक हम लगे हल्ला हुए में सरकार अहाँ के नहीं लगे है से ई लड़का भाग गेलै। देखी त जाके की करे ओते देर से। जो तो ए कहू जो। मुर्गी कहाँ गेलै? मुर्गी कहाँ यौ? तऽ मुर्गी लगे आइ जाइ छै, भागि गेल ओ। चलो चलो, सरकार के कहो। चल कहै छी, चल। सरकार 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 सरकार, मुर्गी लऽ के भागि गेलै। मुर्गी लऽ के भागि गेलो? हाँ। हाँ सरकार। तब की करबी? अहाँ के कहै छली सरकार नहीं ओकरा पर विश्वास करू। की करिए यार, बाते एहन बोल देलके तऽ हम की करिए? अब ऐसे आगे की करबी बोल। सरकार, चोरी के धान चोरिये में चोरी चलि में जाइ गेलै। सरकार। ई बात तऽ सही कहली, धंधा अब छोड़ो पड़ता, अब इंसान बनो पड़ता। अपना खेती रोजी पूंजी में लागऽ पड़ती नहीं सरकार? हाँ ठीक, ई सब छोड़। हाँ। अब चल अपना रोजी रोटी में लगे छी। भर दिन जंगल झाड़ में रहे छी, सांप कीड़ा में डरो लागत रहैया। अब इंसान बन के जियब सबके हाँ। साथ चल। सरकार सरकार। कते छिड़पिटाइ छै, रुक न। ला भैया, मुर्गी आनि देलियौ। लाइव देलहो बौआ मुर्गी? हाँ, ला। हाँ। ला। हमर मुर्गी लाइव देलहो तू, तोर एहसान हम कहियो नहीं भूलबो। तू कौन छलो ने सब दिन अंडा दिया। अरे अंडा तोरा सब उंडा कुछ नहीं चाहता वो भी तो ऐसा नहीं है। इंसानी दुनिया भी तो है, लेकिन आदमी अपना भी नहीं गलत है। हमरा नहीं चाहिए मुर्गी।